गे निनिया गे दैया गे दैया, कते हमर बच्चा परेशान कर। जहिया से मोन खराब जे होले हो, नहीं खाए है नहीं पिए है, खाली कोने रहे है। नहीं कानू बेटा, नहीं कानू गे। कहाँ से हम की करिए, कुछो नहीं पूरा है। देखे छो काज पर गेलखिन, हम कहले किछु पैसा लऽ कऽ एतै जाकऽ बेटाके दवाइ तवाइ लेब, लेकिन पैसा लऽ कऽ कहाँ अबै छथिन, कहाँ अबै छथिन काज पर से जे हम बेटीके लऽ कऽ कतहु जा। नहि ग आ आ, ए ए ए ए ए ए ए ए ए। कहाँ गेली रे? हाँ। ये। हाँ, आउ ना यो, देखियौ ना बौआ तऽ चुपे नहि होइ है, ने कुछो की खाइ भेलै? पी, मन खराब न है। दिन में तऽ ठीके छलै। काल्हि से मन खराब है, दिन में आराम छलै, अब फिर जे न जेना राति होय तेना तेना छोड़ि के मन खराब बढ़ल तते जाइ है। तबियत खराब हो जाइ छै ने तुरंत तुरंत ठंडी में, एकरा बिनु हम के। अच्छा ई सब बात छोड़ू। हाँ। कहलियै पैसा लऽ के एलहुँ ने बाजार से, ल पैसा, चलो बुआ के दवाई लऽ कऽ आबै छियै। कहाँ मालिक देलकै पैसा? नहि देलकै। हँ, केहन बात करै छियै? अगर पैसा लऽ कऽ नहि एलै तऽ हम बौआ के दवाई कहाँ से लेबै? मालिक कहलकै 1 महीना के बाद पैसा देबै। 1 महीना के बाद? गे दैया गे दैया, हमरा तऽ डर लगे है, अगर दवाई लऽ कऽ नहि एबै, राति बिराति कुछो की भेल? होतै तऽ की फिर भेल? केना होतै? की देखियौ भेल ने बुच्ची? कनि देखियौ ने। की भेल? जा बेटा, पापा। आओ आओ। नहि कन। हाँ यौ, केना होतै यौ बौआ तऽ के? किछु तऽ सोचऽ पड़त ने, एकरा तऽ छोड़बै तऽ नहि, इलाज बौआ तऽ के करबैए पड़त। मन खराब से घर में राशन पानी नहीं है एकोटा, की खाना पीना बनेबै हम? रे बा, हम बुझलियै खाना किछु बनेने हेबै। ना बेटा। तऽ उधारी नहि लऽ लेली ककरो से? कहाँ से उधारी लिए, केकरा से? सबके उधारी खा के तऽ बैठल छी अपना सब, तऽ के देथिन उधारी? आँय, उधारी केकरा से लऽ अबियै? अरे अगर कोई ऐसा पैसा दीदी तऽ हम नहि बच्चा के दवाई लौने रहती। अखन भरि दिन अहाँके इंतजार करै छी, भरि दिन। हमहूँ की करियै, मालिक से मंगलियै आ देबे नहि केलकै। देबे नहि केलकै यौ? हँ। कहलहुँ एगो बात कहू। कहू ने। चुनालाल मालिक नहि छथिन? हँ। ओ कहना लगानी भिरानी लगाबै छथिन। चलू ने, एक काम करै छी, अपनो सब हुनके से पैसा मांगि लै छी। आँय? ओ लगबै छै? हाँ, सुनलियै गाँव घरमे लगानी भिरानी ओ लगबै छथिन, तऽ अपनो पैसा मांगि कऽ लेबती, बेटीके दबाइयो लेबती आ खाना पीना, मतलब राशन पानीके कोनो सामान लेबती, तब ने खाना पीना बना कऽ खेबै, नहि तऽ बिना खाना पीना खैले कते दिन रहबै? कर्जे लेबै तब कि टाइम लिअ पड़तै ने ककरो से। हे, चलू ने, देखै छी तैयो देखै छी। अगर राति बिराति ना जाने अगर कुछ अपना बेटी के भऽ जाए तऽ फिर कहाँ से की करबै, के देखै आइत रातिमे? से तऽ अखन सहिए बात सबेर छै। सकाल छै, चलू ने, चलै छी। चलू तऽ। ठीक छै, चलू, चलै छी मालिक के पास, चलू। रुक। लगा दियौ। नहि बेटा, नहि कानू, हमर सोना नहि कानतै, नहि कानतै। आह, हमर बेटाके ठीक भऽ जेतै, मन ठीक भऽ जेतै। चल ना ना ना, इएह सबटा दुखनामा कहब हुनका। से तऽ सब बतबैए पड़तै। अपन सब मजबूरी बतेबै ना तऽ ओ जरूर मदद करथिन। हाँ, ठीक छै। से चल। छै आदमी ठीक हो। हाँ, चल। मालिक। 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 आ। गोर लगै छी। गोर लगै छी मालिक। निकल आ, निकल। आबू दे बैठू। की बात मनसुखा, की बात? मालिक। बात। पैसा लऽ के आयल छलहुँ। पैसा लऽ के? हाँ। तू जे लऽ के गेल छलही से नहि? हाँ, हाँ। उएह रुपैआ दै लए एलही? हाँ मालिक। अच्छा, कते रुपैआ दै लए एलही? 8 साल लेने छलहुँ ने पिछला साल। हाँ। वएह लऽ के एलहुँ। कोन महीना में लेने छलै? 1 साल भऽ गेलै मालिक। 1 साल। भादो में, भादो में। अच्छा अच्छा, देख ली। हाँ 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 हाँ, मन सुखा, देखी हिसाब तोहर क्लियर छौ, हिसाब कऽ के रखने छलियै हैया। हे देखी, 800 के तोरा भऽ गेलौ ब्याज, चक्रवृद्धि ब्याज तोरा 18,000 रुपैआ भऽ गेलौ। 18,000? 18,000? यो, कते ब्याज लगे, बहुते बढ़े है ब्याज। मालिक, ई 18,000 रुपया केना भऽ गेलै मालिक? 18,000 केना भऽ गेलौ? आरो पाइ जाहि कलामे लेलही ओहि कलामे नहि देखलही से हम केना लऽ रहल छियै? आँय, 18,000 रुपैआ जे भऽ गेलौ तब कहै छी केना भऽ गेलै रुपैआ एते? आँय? मालिक, हम सब कते से दिए सकबै? गरीब 18 आदमी हजार छियै, कतऽ से दिए? है, गरीब आदमी छी, गरीब आदमी छी। रे घड़ी के सुइया जेना बढ़ै है तना हमर ब्याज के ब्याज ब्याज के ब्याज ब्याज के ब्याज जोड़ाइ है अतः बुझला कि नहीं ई ई ई पैसा राखि लेथिन ना। अरे ये केना पैसा राखि लियो हम आँय राख अपन इकट्ठे हम रुपैआ लेबो 18,000 रुपैआ बुझला कि नहीं मालिक कहाँ से देबै हम गरीब आदमी 18,000 रुपया कनिया के बच्चेदानी के ऑपरेशन भेलै हन केना केना के हम पैसा लेलहुँ हँ, तब ऑपरेशन के देखै छी एके हुनाक ढोरी पर मारबो तोरो ऑपरेशन करवा देबो करवाइए देबो हम अखन के बात करैया और के रहि गेल छलै कहाँ गए जी आइए आइए बोले कि चाय और पानी पी लीजिए आहा चाय पानी लऽ के आए हैं हाँ अच्छा अच्छा एक मिनट एक मिनट लाई राम प्यारी हाँ जी ला आइए चाय पी लीजिए ना अरे चाय पियेंगे चाय पियेंगे बादों में पियेंगे कहे प्यार दिखाइए तो थोड़ा प्यार दिखाइए बुझिए ये 150 रुपया वाला चप्पल आप फिर पहन ली दी हाँ फिर पहन लिए अरे ये आपको हम जो 5,000 रुपया वाला जूती आन दिए हैं जिसमें नीचे से लगा है कम चांदी का सोलर चढ़ा है वो वाला क्यों नहीं पहनते हैं मेरे राजा जी जब घर में रहती हूँ तो ऐसा ही चप्पल पहनती हूँ कहीं आती जाती हूँ तब वो जूती पहन कर जाती हूँ बुझिए बुझिए अरे अभी से पहनिए अरे रखिए नहीं संजोग के नहीं रखिए अच्छा ठीक है जब आप बोलते हैं ना तो हम आपके पास आएंगे तो वो जूती पहन कर आएंगे हाँ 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 कहे कि हाथ दिखाइए तो बुझिए क्या करते हैं नहीं देखते हैं दो लोग बैठे हुए बुझिए नील पॉलिश क्यों न मार के रखते हैं हाँ? डार्लिंग जी बोले कि घर में क्या नेल पॉलिश लगा के रखेंगे कहीं आएंगे जाएंगे तब लगा लेंगे बुझिए सुन रही ऐसे रहिएगा यौ मालिक आ के गुदर गुदर करे छा राखि लिअ ना 800 रुपया राखि लिअ ना माफ कऽ दिअ हमरा सबके ब्याज वाला पैसा अरे तोरा कहलियौ ना ये कट्ठे हम रुपया लेबो हम ना ये खुदरा फुदरा ले छी चल निकल चल निकल निकल हमरा मालिक पैसा रख ले 24 घंटा का मोहलत दै छियौ नहीं देबे तो सोझे घर घरारी पर हम जब्ती कर देबो 24 गल्ला के ना गल्ला ये कते से देबै हे भगवान कतऽसँ हम देबै 18,000 रुपया बात करैया तमसाबै ला आबैया तमसाबै बोले मेरे राजा जी आय। आप काहेला इतना गुस्साते हैं जब आपकी राम प्यारी सामने में है तो अरे राम प्यारी आप जाइए कहीं हिसाब बारी हम कह लेते हैं जाइए अच्छा ठीक है सवेरे चल आइएगा रूम चाय चाय ठंडा आ जाएगा अभी रखिएगा हाँ जाइए मालिक छथिन हाँ हाँ के प्रणाम मालिक प्रणाम आ निकला झुना लालबा रहो हाँ मालिक के बात के बड़ा उदास छै दुनू श्याम उदास एहि दुआरे छी बच्चा के तबियत खराब भऽ गेल बच्चा के तबियत खराब भऽ गेल तऽ एतऽ कोनो हॉस्पिटल छै रौ दवाई खाना छै जे चलि एलै एतऽ आँय? किछु पैसा अरे हॉस्पिटल लऽ जाइए बच्चा के इलाज वारी करा किछु पैसा चाही मालिक मालिक किछु पैसा चाही हमहूँ जानै छी हॉस्पिटल नहि छै लेकिन हॉस्पिटल जे जेबै तऽ किछु पैसा खर्च होतै ने हमर हाँ, हाँ। बड्ड मन खराब छै हम चाहले कि अगर कुछ पैसा के मदद कर देथिन तऽ बड़ नीक होइत हमरा पास एको गो रुपया नहीं छै अभी ओ तऽ मतलब अहूँके ब्याज पर पैसा चाही नहि अहाँ ब्याज पे देथिन तऽ दऽ देतू हमरा पास जब पैसा होतै तऽ हिनकर पैसा लौटा देबन अखनी लेकिन हमर बेटी के बड़ मन खराब यऽ बहुत हम जे मजबूरी ब्याज पर पैसा लगबै छियै ओहिके कानून और नियम मालूम यऽ अहाँके जे भी होते हम माने ला तैयार छी लेकिन पैसा दो दो अखन देखू हमरा कनी। पैसा के बहुत ज्यादा जरूरी है अरे हम ब्याज पर पैसा लगबै छियै मतलब ब्याज के ब्याज ब्याज के ब्याज चक्र वृद्धि ब्याज हम जोड़ै छियै देव पता यऽ ना मालिक देव जे कहबै से दऽ देब कोनो जितना बात लगतै तना देख झुना लालबा हम पैसा एके शर्त पर देबो न गो बेटा न जह मुँह जह तू कहलही एक मुँहे कहलही पैसा दै लए हम दऽ देबो लेकिन हमरो समय पर पैसा दऽ दिहे हमरो काम पर काम करै छियै ने ओतऽ से देतै आ तुरन्ते मालिक दऽ देब अहाँके कते दिन में लमसम वएह लमसम एक महीनामे हम दऽ देब मालिक एक महीना के अंदर दऽ देबी हँ मालिक ठीक छौ तहन तऽ ओकर कमे ब्याज जोड़ेतौ बुझले हे कते चाही 1000 रुपया 1000 राम प्यारी। जी मेरे राजा जी, हमको बुलाए आप? कहे एने सुन, पैसा जो रखे हैं हम। हाँ। तहिया के जो रखे हैं। हाँ, पता है हमको, रखे हुए। 1 लाख के गड्डी जो है पंसैया का, खाली वो वाला अलग है। हाँ। उसमें हाथ मत लगाइएगा। अच्छा, ठीक। जो खुदरा में रखा है पंसैया, उसमें से 1000 रुपया लाइए तब। अभी ला कर देते हैं मेरे अब सोना। बढ़िया से ताला खोल के फिर से मार देना है ताला। अच्छा, ठीक है, ताला खुले छोड़ देंगे। नहीं नहीं नहीं, ओरिया के मार देना है। अच्छा। हमरा तकिया के तर में चाबी घुसिया देना है। अच्छा, जाइए। ठीक। मालिक, जल्दी दे तू न, हमरा बेटी के दवाई लाबे के छै और घर में की कहियन, हिनका राशन पानी सेहो नहि छै। ओ लाइफ के खाना पीना बनाबे के यऽ, दुनू प्राणी केना अच्छा, केना अच्छा। के दिन भर काटली से हमही सब जानै छी। हाँ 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 अरे हमर काजे की छै? आँय, हम तऽ ब्याज पर रुपैआ लगबै छियै भाई। जे देलक सोहरदे मन से तऽ ओकरा ठीक छै, छोड़ि देलहुँ, आ जे नहि देलक, काँय काँय खिच खिच केलक, ओकरा तऽ बुझिते छियै हम की करै छियै। हिनकर पैसा हम दऽ देबन, समय से हिनकर पैसा दऽ देबन। चमड़ी उधेस के हम पैसा सुनि लै छियै, से पता यऽ ना? नहि, आ नहि देलक तऽ घर घेरारी पर जब्ती कऽ देलहुँ हम। लीजिए। आ लाई लाई झूना लाल। हाँ मालिक। ई 1000 रुपया तोरा हाथ में दियो कि तोरा बहू के हाथ में? दो दिन मालिक। अच्छा, लिया खाली लिया, जाओ जाओ। बहुत बहुत धन्यवाद मालिक। झूना लाल, 1000 रुपया। आइ क्या तारीख भऽ गेलै? 6 तारीख। आइ 6 तारीख। ठीक छौ, ठीक छौ, जो जो। जाइ छी मालिक। हाँ, जो। बहुत बहुत धन्यवाद मालिक, हिनकर पैसा लौटा देबन होते हमरा पास पैसा तो। अच्छा, जाओ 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 जाओ। चलो, बुच्ची के दवाई लाबो। सबेर सकाल अहाँ पैसा लौटा दे। हाँ हाँ। जाओ। बोले हाँ। कि सब दिन खाली लिखे पढ़ी कीजिएगा और हमरा पर कहिया सिग्नेचर कीजिएगा? अरे चलिए ना, तो अखन के सिग्नेचर कर देते हैं। चलिए ना तब, देरी कौन बात? चलिए चलिए चलिए। ब्याज के पैसा से कोढ़ी हमारा फूटल, खद खद पिलुआ गिरै छै ना। पूरा जिंदगी भरि गरीब के हम सतेलियै। अरे ब्याज पर पैसा लगबै छलियै, उन्ना के दुन्ना लै छलियै आ गरीब सबके कल्पाबै छलियै। उएह कर्म के फल हमरा निकलि रहल यऽ, निकलि रहल यऽ। जते हम पाप केलहुँ पूरा जिंदगी, उएह पाप आइ डिरिया रहल यऽ। गे धोछिया बहू गे, कै गो पिलुआ निकाल गे? यौ, कखन से तऽ पिलुआ निकालते छी, ओना ओ पूरा बेड पर अहाँ पिलुआ सोहरा देले छियै। गे, उएह के चलते तू तू हमरा घर में नहीं रहे देला भैया, बाहर में बरंडा पर पैर तऽ देला। की करू? आँय? आँय? भरि घर सोहर सोहार देते तऽ नीक लागत? बिस्तर तऽ लोक धोइयो दैये। गे, की करबीही? आँय, जते पाप केलहुँ, ओ पाप हमरा निकलि रहल यऽ। तैं समझाबै छली। हमरा एहन कर्म नहि करैके छल, तेहन कर्म कऽ लेलियै। अरे 1000 लोकके रुपैआ दै छलियै आ 1000 के मालिक। बियाज सोझे 40,000 जोड़ि दै मालिक। छलियै। आँय, के छै बौआ? झुना लाल। झुना लाल। मालिक। मालिक, प्रणाम। आ निके रहा बौआ। की प्रणाम पाती करै छ? हम तऽ अपने मरि रहल छी, मरि रहल छी। मालिक, सौंसे पिलुआ निकले या मालिक। की कहै छ बौआ? के मुँह एना करू। सब ई पिलुआ नहि छै, सब पाप छै हमर, सब कते पाप। मुँह कान हाथ गोर सब तर में की भऽ आई, गेल ना? की कहै छी काटैया कनिया? गै। जे ई पाप कलकै से भोग रहल है। आँय? हाँ। काटैया के तैया। गै, आइ तऽ काटैया गै, आइ एने आँखि एने लग घुरू। काटे। एने मालिक, घुरू पाइ ना। लऽ के मालिक। पाइ लऽ के? हाँ, 10,000 कहने छलिन मालिक। पिछला बेर हिनका पास में एलियै पैसा दैला तऽ ई कहलखिन कि ब्याज त्याज लगा कऽ 10,000 भऽ गेलै। ओहि समय में तऽ नहि दऽ पेलियै। मुँह घुमाउ ना। हाँ, आइ पाइ लऽ कऽ एलियै हन। नाक पर कतऽ पर काटैया? आता आता आता। हाँ, बाजू ना, बाजू ना कनिया। कितने भोग ली मालिक। की कहै छी कनिया? रुक रुक रुक। अरे कहने तऽ छलहुँ अहाँके, 1000 के बदला 10,000 रुपैआ ब्याज जोड़ि देलहुँ। आय लेकिन हमरा आब पाइ कौड़ी नहि चाही। अरे जएह मुड़ि लऽ गेल छलहुँ उएह मुड़ि हमरा दऽ दिअ। नहीं 1000 मालिक, रुपैआ। अरे पूरा पैसा लऽ कऽ हिनकर लिए 10 के 10,000 लऽ कऽ एलियै हन। नहि कनिया, आब नहि लेब हम उन्ना के दुना रुपैआ ब्याज जोड़ि के ककरोसँ नहि लेब। एक कर्म केलहुँ तऽ एहन हम भोगना भोगि रहल छी, आब दोसर कर्म कोन करब कि हमरा स्वर्गोमे नहि वास हुए। एहन काम कखनो नहि करै लए चाहै छी। जे है 1000 रुपैआ लऽ गेल छलहुँ उएह दऽ दिअ। सही बात कहै हमर घरवाला। ला झूना लाला तऽ राखि दी 1000 रुपैआ। कते हौ 1000 हौ ना? ओ एक बेसी हजार नहि रुपैआ किया लै छियै, दऽ दियौ ना। दऽ दियै। नहि, नहीं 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 मालिक, ओ अहाँके पैसा ये रखू अपन पैसा। केतिया के ये देखै छियै भऽ गेल छै पूरा देह हाथ मुँह कान में पिलवा सोहरि गेल है। आगा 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 काटैया गई। आ निकल गया। कनिया की कहै छथिन? आई आब तऽ अहाँ सबके हम इएह कहब कि अहाँ सब भगवान से दुआ मनाओ कि कने तो हमर खद खद करैया पूरा देह में पिलुआ मालिक ठीक भऽ जाय। मालिक गोर लागै छी। के अयला बौआ? मनसुखा हम छी। ओ मनसुखा बौआ, की बात? मालिक पैसा तऽ नहि भेल कतहु से, हम बहुते जगह से मंगलियै, कोइ नहि देलकै पैसा। जते हमर कनियाके गहना जेवर छलै ने सब हम अहाँके दऽ दै छलियै, आब हमरा से नहि है, जे है ओ राखि लिअ। देख बौआ, ई गहना जेवर हमरा कुछ नहि चाही। जे हो तू लेने छले ने रुपैआ, ओ हम छोड़ि दै छियौ तोरा। जो सही बात जो जो जो। ई की बाजै छियै मालिक? अरे जतेक हम गरीब के तड़पेलहुँ, जतेक कलपेलियै, ओ भोगना आब तऽ भोगि रहल छी। अब नहि चाहै छी कि फेर हम तड़पाबू आ गरीब के कलपाबू, ताकि फेर इहो से दुगुना भोगना भोगय पड़े हमरा। मालिक हम छूट कऽ देलियौ, राखि ले। मालिक की कहलखिन से सुनलियै ना? सुनि लेलियै। कि इहो राखि ले आ जे तू पैसा लेला छला 800 रुपैआ ओहो नहि दिए है। 8000 भऽ गेल छलै यौ, कहले छल ने दै लए। देखियौ ने पिल्लू पड़ि गेल। कोई बात नहीं बौआ, हमरा नहीं चाहिए पाई कौड़ी। तऽ मालिक राखा। फिर बाद में कहियो तगेदा करथिन तब? नहीं कनिया, नहीं नहीं, कहै छी ने कोनो तगेदा हम नहीं करब। हम कसम खाइ छी कि आइ तारीख के बाद हम कहियो अहाँके हम कोनो तरह के बात कहब। जाउ, जते रुपैआ के मदद हैत हम करै लए तैयार रहब। अहाँ खाली सब कनिया अहाँ सब खाली दुआ करब भगवान से कि हमर घर वाला के कोर फूटि गेलै, पूरा देह में पिलुआ सड़ल है, से ठीक भऽ जाय। मालिक मालिक अगर अहाँ सोचि लेलियै हन लोकके नेकी करैके लिए तऽ भगवानो अहाँके साथमे नेकी करथिन। अहाँ चिंता नहि करू मालिक, ई सब ठीक होत। हम सब दुआ करबै भगवान से, हम सब दुआ करबै मालिक। और मालिक हे हमरा सबके फिर दोबारा तऽ नहि ने सतेबै। नहीं बौआ, जा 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 जा, बाप रे बाप। बहुत बहुत धन्यवाद मालिक, हम सब जरूर दुआ करबै कि जल्द से जल्द ठीक भऽ जेथिन। हिनकर पाप के प्रायश्चित भऽ गेलै हन, भऽ गेलै हन आब। हाँ पाप केलहुँ, उएह पाप तऽ डिरिया रहल यऽ। की सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहै छियै? झूठ कहै छियै? अरे जिंदगी भरि जते गरीब आदमी सबके कलपेलियै तड़पेलियै, उन्ना के दुना रुपैआ हम ब्याज जोड़ि जोड़ि के लै छलियै, आँय ओ हमरा पचलै नहि। देखियौ कोइ नहि, कन भगवान के घर में देर छै अंधेर नहि छै। आँय आइयो ककरो जे ब्याज पर रुपैआ दै छियै आ उन्ना के दुना रुपैआ लै छियै तऽ ओ जे रुपैआ दैया ओ तऽ कलैपे के दैया, आँय कने खींच के दैया। ओ कहियो पैसा पचत? कहियो नहि पचत। एक नहि एक दिन तऽ एनाहिते हमरा जकाँ ई करि जायत। आँय ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब। अरे अहाँके अड़ोस पड़ोसमे कोइ भी लाचार व्यक्ति रहै ओकरा मदद करियौ, बल्कि उन्नाके दुना रुपैआ नहि जोड़ियौ, नहि जोड़ियौ, नहि तऽ एनाहिते हैत जेना हमरा खद खद पूरा देह पिलुआ करि रहल छै तेनाहिते पिलुआ अहूँके करत खद खद देहमे।